बौआ डेलवा। हाँ काका। हेलो। हाँ। चाय वाली के तो ठेक के पीबे के लिए। हाँ। आ तरकारी नहीं छो, बुझले? हाँ, तरकारी तऽ नहि छै, लॉकडाउन छै, पैसो नहि छै। पैसो नहीं छै ना। आ तोहर काकी कहै छलो हाँ। से मतलब कनि निका निका तरकारी नहीं आ। हाँ। आ चल ओकरा ठकबै ओहि दोकान वाली के। चिन्है छी ने कोन दोकान वाली है? अहाँ नहि चिन्है छी। हेलो, आ बुधनी रो। के? आ रोडे में नहीं छै साइड में फरकी वाला। ए हाँ, ओकरा ठकबै। आ लॉकडाउन तऽ छै से बुझते छी। लॉकडाउन छै, पैसा नहि छै गोजी में। नहीं छै ना? ले चल। चल। ए बढ़िया छै। आ सुन न, हम जे किनसा गप में लगेबो तो धीरे धीरे चोरा कर जेबियो में डालियो, बुझली ना? चल। आ सुन न। हाँ काका। आ सुन न। हाँ। आ तू की करिहा बुझले, हाल समाचार है ना, हम एकदम पूरा गप देबो। हाँ हाँ हाँ। अरे के छै अपना से बढ़ के पैसा वाला रो? हाँ। अरे संग में एको टका नहीं छी, बुझलिए? हाँ। अंधून देबे गप। लो। ए बड़का बड़का धनी के हमरा आगू पाछू घुमै छै, कथी कमी छै, बुझली ना? चल। बाप रे बाप, अखन तक देखी तऽ एते बेर भए गेलै, लेट भए गेलै आइ। हे भगवान। देखी ना, आइ तऽ खाली आलुए प्याज छै, हरियर सब्जी तरकारी सरकारी कुछो छेबो नहि करे। छोड़ि दै छियै, साँझमे ने आनि लेबै हरियर तरकारी सरकारी। आब अखन के जेतै आबै? रे गेलवा, देखै छी यहाँ दोकान है, बुझली ना? हम कहै छी से याद छौ कि नहीं याद छौ? ले चल भैया। कथी भेलौ रे? कतऽ से अयली? गए कहलिए जाइ छी भैया के दोकान में तरकारी तरकारी लेबे। कोना छौ तरकारी? गए सड़ले छौ ना गे आलू। तोर मुँहे सड़ल छौ, कहै छी कि नहि आलू सड़ल छौ। कोना छौ आलू? 50 टका किलो। तब कोना छौ हाल खबर? एकदम ठीक छै, बोल। आ प्याज? प्याज 40 टका। 40 टका? हाँ। बे बाजार में 30 टके छै, तू 40 टके दै छियै। जो ना तो अखन बाजार में लिए लॉकडाउन से नहीं खा छौ, घर में आनि के बेचबे तऽ की भाव बेचबे? 10 टका नहि खरीदत। तोरा के कनी से बुझने छी ना, बुझली ना? तू फटाफट मारिया हाथ। ले 1 किलो दे आलू। पैसा लाबने छी ना? ए तोरा कथी कहै छै, गरीब के धिया पुता छी गे? आँय दे ने फटाफट 1 किलो आलू दे, प्याज दे। कना के दोकान करै छी बकनेरी, अन्न के अकराइ साइड ले, बुझलिए? अन्न के जोखै छियै। रे तू हमरा नहीं सिखा, बुझली? चुपचाप से बैठ। अगे पासंग तासंग नहीं ना, हमरा विश्वास छै पर नहीं छौ तोरा पर। ले अथी करे चेक कर। देखी देखली आइ छ। ई जेना वीडियो कैमरा झेल लगे होगा। तोहर मुंह छोड़ वीडियो कैमरा वाला। ले भी ले ले तो जाए से भाग से, दिमाग खराब करैया बेसी। ले दे 1 किलो आलू ने। ओने भेल ताकै छै, ओने जोखै छै, बुझली? तार फटाफट कस न कस न। ले छोड़ा रे, तू आलू चोराबै छी रे? ई कहाँ चुरा लियो, एगो दुइगो ले ले चटनी बनावे ले। एतना 1 किलो आलू ले लिया, एक पाव तू गोजी में चोरा के ले जेबी? छोड़ा देखै छी कि एक के थप्पड़ बड़ा खाइत ना रे। तू दोसर ठाम एहने करा सिखाबै छी ओकरा चोरा। अरे राख दे, राख दे, हर पटाइ छै। हर पटाइ छै, कीन के आनल छी कि मंगनी में आनल छियै? आ धिया पुता छै त चटनी दो। धिया पुता, धिया पुता के संस्कार देना चाही, बुझलियै? कहै छी कि ने संस्कार नाम के तऽ चीजे नहि छै। दोसर ठाम ओहने करै छी रे? के सिखेलको तोरा? ई सिखेलको चोराबै ला? नहीं, हमरा कोई नहीं सिखाना छै, अपने सीख गेलिए। गए दिया, अगर ई सैनिटाइजर चुगा है। हाँ, सैनिटाइजर से लगा ले। पता कहाँ से आयल होगी, अपनी कोरोना वायरस के मारा मारी से लगा ले। कोन कंपनी के छै? बड़ी नीक। तोहर मुंह कोन कंपनी के छियौ? ले, ले। कते लै छी? आ बौआ के दही ना। कहै छै कि नहि। हटिया के दही, वायरस तायरस लगल होतौ कोनो की दोकान तोरा में छै। लागल हेतौ, हम तऽ दोकाने मे रहै छी, तू तऽ कतऽ कहाँ से घुमि कऽ आबै छी। ले जल्दी जल्दी जो, भनसा चढ़ा देने छौ तऽ धगन गाड़ि पड़े दात हमरा। हे भए गेलौ। 1 किलो आलू नहि लै छै, एक सौ गोजी में चोरा कर के ले जाइ छी। कहै छै कि ने चोरबा के भेद चोरबे हेतै की? भए नहि छै छोड़ी के बड़ मुँह तू सनकल छौ, बुझली ना? तोरा मन से फ्री में ले लेल छी के? फ्री में लेने छी। भतिया छी हमर, बुझली ना? भतीजा छै तऽ वएह संस्कार देने छै चोराबै लए कि चल 1 किलो आलू लै छियै, पाँच चोरा लै छियै। तोरा कथी बात छै? हमरा संग पैसा नहि छै? पैसा छै कि नहि छै? कहै छै कि पूरा दोकान खरीद लेबो। हां, चल चल चल, दोकान के धमकी मत दे। कथी के दोकान खरीदै छै? पहिले अपना ठीक भए जाओ। जल्दी जल्दी जाओ। प्याज प्याज 20 बोलो, प्याज ले तुम से निकाल निकाल दिए सर, लाओ नहीं दिए, एक तो महग दै छियै आ रखने छी जेहने तेहने। कते लेबै प्याज? 1 किलो प्याज दे। छड़ा चोरेबी ने एखन, एतना राख चोरेबी तऽ मारबौ। तोरा कथी कहै छै मतलब ई छोरा बड़का चोर है? जब कक्के चोरबा हेतै तऽ भतीजा केहन हेतै? छोट में जे केहन केहन चोरा नुकी खेलै छलियै हैं, बिसरि गेली का? छोट के बाद दोसरा रहै छी। अपनी हमर देखै छी बियाह शादी भए गेल छै, धिया पुता छै, तऽ हमरो घर परिवार चलबै लए पड़ै छै ने। हाथ दै ने, हाथ कोना हिलै छै? कहै हाथ अस्थिर छ आ दोकान करै छी। तोरा सिखा देबी हमरा दोकान करै के। एगो उले बोल पैकेट ले। ई हां, ई कहाँ दै छी? कते टका? 30 टका। 30 टका? हां। ई लॉकडाउन में तोरा सब चीज महगे तू दिए लगली का? रे 5 टका नहि खेबै, 25 टका आनलियै या किन कऽ 30 टका दै छी तऽ कोन बेसी भए गेलै? जो ने तोरा बाजार में दै छौ तऽ ओतै लए जो। नहि दे, नहि नहि दे दे। ले ले, आ भेलो 120 टका भेलो। ले ला पैसा ला। तब कोना छौ हाल खबर तऽ? उ हमरा ना तेल बेसन नहीं लगा, ठीक छै? हाल खबर सब और सब ठीक छै। तोर बहाना बुझै छियौ। एक बात कहबो? कथी? सुनी ना। कथी? अपना के छोट में गोली गोली खेले छली, कते नीक लगै छलै। छोट छोट में छलियै ना, गोली गोली खेलै छलियै, पिट्टो खेलै छलियै, सब कुछ खेलै छलियै। बिसरि गेली का? हां, बिसरि गेलियै। ला पैसा, ला पैसा निकाल जल्दी। ला छरा बिस्कुट ला। धिया पुता इतना मन से लगी भागि जेतै। हां, की पता बच्चा के राख लेतै तऽ की एत राख रे। बुआ रो जाबे यो नमुना करते ना तू लग भागि जा, बुझलिए? ल ल। रौ सुन न, हम मुरही लै छी, बुझलियै ना? गप में लगबै छै, तू लग भागि जा। मुरही कहाँ दै छी का? 20 टका पौआ। ले ले ला एक पौआ ला। कक्का, हम जाके भागि जाइ छियै। सुन न, कोनो भेल ताकिया ने उड़िया सीधा ले ले उड़ ला। खोल दिया मरत से तरकारी की भेलै? हमहूँ तऽ बैठले छी, हम केना गेलै तरकारी? आ तोर भतीजा कतऽ गेलो? छोड़ा के धिया पुता के पेट झड़ै छलै, भागले झड़ा फिर एला। हाय रे, तू हमरा मुरही में लगा देली ह, तू तरकारी ला करके तू भगा देली ह। चोर बुद्धि। हां, तो बाप तोरा आय बाप, तोरा आय बाप से भेंट। गे ई हमर कक्का भतीजा के रिले छियै, चाहे तू ओकरा बान्हि के मार या कुछ कर, हम तऽ भागै छियै। तोरा तऽ बताउ हम कथी छियै? मंगली के तरकारी छै। मंगली के बैठ, बैठ, बैठ। आय तोरा तऽ तुरंत आय, हम की करबो तू देखिए ना। तरकारी हम तरकारी बेचै छियै कथी हम नहि बुझै छियै? तोहर रासलीला हम नहि बुझै छियै। अरे कते के ठक ठक के खेनेबी रे, कते के ठक ठक के खेनेबी, आँय? हमरा तऽ घर में चार गो धिया पुता छै, केना करके पाले ला पड़ै छै हमरा, आ तू एकरा चोरा चोरा के तू ले जेबी। तोर यहाँ खोल जल्दी, खोल खोल जल्दी खोल। तुम मर जा गए चोरा नहीं, हमको नहीं चोरा लियो। तू ना छोड़ेली, तू चोरा के तू अपन भतीजा के दागा पठा देली, तहु देले तोर भतीजो तैने। दोसर दिन से हमर दोकान में आबी तू, आबी तू दोसर दिन से हमर दोकान में। हां, खोल जल्दी, खोल खोल जल्दी, खोल ई खोल, ई खोल, गंजी खोल। गए। गंजी खोल जल्दी, तो गंजी खोल। चोरा पिन्ने जी तू ना पिन। तोरा आए तोरा हम ओहिने कर तोरा मार मार के बुझली? तोरा आए हम ओहिने कर तोरा। जल्दी माला खोल। बाबू कान पकड़ तू। आइ दिन, आइ दिन से चोरेबी तू तरकारी, चोरेबी। कते के ठगने हेबी रे? कते बाबू तू कते के ठग ठग के खेने हेबी साला तू? हां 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 रे, टिकी जब हां खसुआ तोर काम छै यहाँ तरकारी चोराबी? हां, कते के ठगने हेबी तू? कते के ठगने छी बोल ना? हां, गोरी छुपा ले, गोरी छुपा ले तोरा। आइ तोरा सुते आबो तोरा हम। कान पकड़े चाय दिन सा। उठ बैठ कर, उठ बैठ कर, जल्दी उठ बैठ कर। कोई वाला चोरी घर में को बाप हाँ, चोरी बार करबी तू। बार लगई छु। हाँ। आइ धरा गेलियो हम आइ एतऽ कहियो सुना, मेहनत करके खेबी ना त वो अच्छा से चोरी करके ना जिंदगी भर में चले छै चोरी के वंश, बुझली कि नहीं? नहीं दैया, तू सही कहै छी। कान पकड़ के उठ बैठ कर जल्दी। गोर लागै छौ, आइ दिन चोरी करबे। चोरी करबी तू? गोबर मारि लगलै, फोड़ि देलकै। भाई देखो तोरा कहीं कुछो ना देखै छै कि ना? खचार देबो तोरा बिहान थार, बुझली? खचारिया देबो तोरा एखन। आइ दिन से जिंदगी में कहियो चोरी नहीं करबो गो बाप आ गो। चोरी बड़ करबी मारि तऽ की करबो? देखै छी कि ना? घुसा देबो यहाँ। गो मुंह के बायरिंग फोड़ि देलको। चोरी कुत्ता बजर खसुआ ने पान खाली हा चोरी कर। गो दांत के हड्डी तोड़ि देलको। रे, हमहु की के आनल छलियै ना तरकारी, मने मंगनी में हमरा दै छ? हां। नहीं दैया, तू सही बात कहै छी, आइ दिन से चोरी नहीं करबो। नहीं ना करबी कहियो? दैया, तोहर my मरि जाय। हमर में मरता रा, हमर में? हां। तो तोहर my हमर my नहीं छियै? ना छै, तू अपन my हमर को किना के राखबी। गो फोड़ि फोड़ि देलकै। फर फर देलकै। ई तऽ कुछो नहि छै, देखै छी कि ना? घुसा देबो यहाँ। बुढ़वा सब कहैत रहै छै, रौ चोरी करबी धर्म है तू, आ पकड़े भी तऽ पाप, बाबू जूता में घर में लगता। छै चोरी के मर धर्म, चोरी कर, चोरी के। आई दस, आई दस। चोरी फोड़ि करबी तू? देलकै। चोरी करबी तू आ? जिंदगी में करबी? कहियो नहीं चोरी करबो। कते कान जना पकड़ै के चोरी छी। करने छी? कते जना के चोरी करने छी, बोल त हमरा। नहीं बेसी करे छै, 30-40 हजार पूरा ले। अरे बाबू। कान पकड़ तू, कान पकड़ जल्दी। पहिला चोरी करबी? कान पकड़ै छै दुआ दिन से चोरी नहीं करबो। कहियो ना करबी? जिंदगी में कहियो नहीं करबो। हमर बाकी पैसा कहिया आनि देबी, बोल? हम परसू कुमन दऽ देबो। देखै छी चोरी, चोरी के धन केना होइ छै, देखै छी कि ना? चोरी करबी तऽ मार खेबी। बड़ मारे हड्डी के चाम टूटि अरे। गेलै। परसू पैसा आनि दे ना तऽ तोर घर में आकर के झाड़ू लगा झटबा फेरू जोए तऽ सब चल जाइत रह। बैठो खेलिए ना, रातिमे तरकारी खेबै एकदम स्टैंडर्ड, कते होइ छै।